डीजे बाबा डीजे बाबा डीजे हे। भौजी, भौजी ए, कहाँ गेली? जा, कैला खुशी में कष्ट ना किसी आ गया। ई बुझो तो पहले ले है। ये की भेला? ये सुनो ना खाना पाई गए। ये केना करी है? अहि रे बा। ये नहीं सुनै छै, गे माई के परवा से केना एक ऊपर करी है। ये बैठू त यहाँ। गे माई के केना करी है? भैया हो, गे माई के मारबो करी हमरा। ये नहीं सुनो ना की भेल? ये केना तो की डर लोगी होय। गे माई भैया हो। भैया हो भैया हो तोरा ले बोला के त भौजी के आके तो ना चल छा। कते जीवन नाच करे देखी ना। उ देखो ना कखनो कत भौजी भ गेल के माई हो देखो ना पाई के एकरा केना ये करी हम हो। कहियो नहीं हम देखने वाली है आय हम देख लेलिए आइए नहीं तो हमरा मारे के मोन नहीं के बुझाई के खबर के भूत लाइ के। हैं तो तू नाच कर देखो के खुशी में देखो ना हालत के से देखो सब भूत लागल बुझाए के मम्मी के देख केना करी है। कथी भेल? नीमा से बतिया के खाना सुनो ना। देखि तो एक्स केना करी छै। बैठू बैठू। बैठा देखा ये कथी भ गेलै। पहले ई दी चला। एकरा बंद कर द। ए कथी भयो? ये की भेला? ये कथी भेला कहू ना। कखुनता से ना करी ये भौजी आगे ये की जाने गेली हम त बाहर गेल छल हम करी कल खाना उना बनाऊ हम आबै छी त कल डीजे बजा के खूब से नाच करी है। ए शांत रह ना। कथी करबी? भक्ता उक्ता गांव में है कि नहीं है? एकरा नजर गुजर लाग गेल भूत उत लाग गेल तोरा नहीं समझ तू नाच कर जोरे जोरे। कि हम तो कहियो नहीं देखने लगे एकरा नाचे तब नाचलिए। त नाचे ना तो देख जकर हालत के मिले केकरो बोला के लावा ना। केकरा बोलाऊंगा? भक्ता उक्ता गांव में नहीं है कोनो। हमरा नहीं देखल है। गे माय गे माय गे भक्ता गांव में है कि नहीं? हमहू ससुर बासी त हम जानी छी आरो के जानी छी सुनी छी से। थम देखै छो ये केना भ गेल दे गे। भौजी तू रखने रह एकरा हम झगड़ू ले जाइ छी झगड़ू कोनो बेत लगत। तू जल्दी जा दौड़ के जा तू हाल से नहीं आवा देखो एकर हालत केना भ गेलै। ये नहीं सुनै छियै ये भौजी गे माय गे माय आबै छी भैया त ठीक भ जेतै। ये नहीं सुनै एक एक होश में करू नहीं है की भेला कहां गेल छलिया ये है गे माय गे माय बाजी नहीं निमन होते। करू रे झगड़ू रे। हाँ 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 की अरे कथी भेलो? रे विपद पड़ गेलै भाई। कथी भेलो कहवा तब ना। रे रे तोर भौजी के हाँ। कहीं भूत लागल चल ना कोनो उपाय लगा ना रे भूत भाई। लागि गेलै? हाँ। बाहर भीतर गेला से? रे कोन बाहर भीतर? त भूत घरे में भूत लगते तब मरते का करे त कोन आँख ओकर एन्ना ओन्ना पूरे एकदम केसु से एन्ना एन्ना कके नाच करी बुझी ना। ए केहन बात कर जा भूत को नाच कल के। रे तू चलबे कोनो उपाय लगेबे तोरा हम साथी कह के एलियो तू एने करै छै। आ विश्वास में आई लागी न होइए कहि भूत नाच करै छै भगवान ई त पहले बार हम सुनली भूत नाच करै छै। रे चल तोरा हम देखा दै छी पहिले आ देखेबो कथी पहिले आदमी के चल खोजै छी के धामी झोके कोई जानल हो तो। एक तो है हो एगो हमरो ससुराल के आयल है सरोजनी के। हाँ। इहने होय की तो डीजे बाबा है ना वहाँ लेपते डीजे बाबा ठीक कर देलकै। कोन डीजे बाजा है ओहि पाकड़ के पेड़ लगन रहै छै गाछी लगन रहै छै ओहि साइड में। हम नहीं देखने छी रे भाई कोनो उपाय लगा तू चल तू एना कर हम ओने से अबो ना तो तोरी सब काम कर देबो लेकिन तू अभी हमरा लग चल तू। हे अब हे देखे भैंसी हमर एहने हब भाई हे कुट्टी काटे के खियाबे के हमरा है। रे भैंसी पर लागल हो हमर जान पर लागल है के साथी छे तो? ए, पहले साथी की भैंस। अब कथी कहै छ ए ना सुनै छी कने अबै छी कनका हम ठीक भाइ चल जान जाए अब चल। तोरा जाए चिड़ैया जी का ठीक भऽ जेतै ने। ठीक हो जाती भाई तू टेंशन न कर डीजे बाबा बहुत जानकार है न कह हमरा सरोजनी के ठीक भऽ गेल चल चल तनी जल्दी चलना सरोजनी के हमरा एते बढ़िया ठीक कर देलकै बाल गोपाल सहित भऽ गेल चल, चल। चल जब हम जंगल में तपस्या करते रहिए बुझली एगो बाघ के भूत लागि गेल केकरा भूत लागि गेलै ए, बाघ के भूत लागि गेलै बघिनिया आलै हाँ हाँ बौआ ढनाइत बौआ ढनाइत हम भेट गेलियै वही जंगल में तपस्या करते रही जंगल में कथी करते रही जंगल में my name is कौन बाबा डीजे बाबा my name is DJ बाबा ता मालूम हो बघिनिया के लाले हमरा लग से नाम केकरो मालूम के लागी जानै छी हम के छियै डीजे बाबा हाँ तै लागी हमरा ला आले हमरा ला गेलियै गेलियै हम अगाड़ी अगाड़ी पे घिनिया रहे पछाड़ी पछाड़ी हम छी पहले घर अपन देखती तब ने हम जाबे ओकरा घरे है जब ये ओकरा दूरा पे गेलियै बाघ के दूरा पर हम बाघ के देखबो नहीं कलियै बाघ के हम देखबो नहीं कलियै आ हमरा भेलै छीक आ छीक जब ये एना कऽ के छिकलियै बाघ 5 फीट ऊपर उठि गेलै कै लागी जानै छी नहि जानै छी my name is DJ Baba आ डीजे बाबा म्यूजिक बाघ के ठीक भऽ गेलै ताहिके बाद चलि एलियै आ, तू सब बाबा आँय? ओ बाबा हाँ चला तो हमरा घर है कोना? हमरा घर चला ना कथी कथी भेलौ ओ भैंसी के मन खराब हो गेलै बाबा हो ओ ये कहल कि जे जा तू डीजे बाबा ला हाँ। तोर भैंसी के मन ठीक भऽ होतो कहलकौ हाँ, हमर भैंसी तऽ अपने मन हंसी है दाँत चियारी छै ही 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 एना करी है भैंसी आदमी जकाँ करी बाबा भैंसी हंसी छौ हाँ, ऐ सही जगह पर चले कभियो कभियो कनबो करी है हाँ एना करना बिहान भऽ जेतौ तोरा भैंसी के धुन नहीं अभी हमरा आ सुधे कुदकबो करी है मारकुन कुदकबे करते की बहुत छरपी है छरपबो करते पानी में नहाते खातो पीतो सब कथू करतो काल्हि खुरमा हम भैंसी म्यूजिक लगाबै छियौ तोरा आँय भैंसी म्यूजिक ई लगा कोन म्यूजिक होइ छै ए एकरा कही हम कोन बाबा छियै डीजे बाबा my name is कोन बाबा डीजे बाबा हाँ बाबा डीजे बाबा हे हमर भैंसी 1.5 लाख के रुपया के है 1.5 लाख रुपया के हाँ, हौ। 1.5 लाख रुपया के है कुछो भ गेलै तऽ हम तऽ बर्बाद भऽ जेबै बाबा हो 4000 के डीजे बजाबे पड़तौ दूरा पर 4000 के 4000 के डीजे बजाबे पड़तौ दूरा हाँ, पर बाबा 2000 कम कऽ दह ना 2000 रुपया हाँ अरे सुन नी अभी मारे भुखमरी चलल है हे 5000 रुपया दे दिया है बाबा हो 2 लीटर दूध दै है बुझतियै लीटर। 10 लीटर दूध दै है तऽ कोनो बात छलै हम दहियो दिते 4000 रुपैआ हे 2 लीटर दै है मन खराब है ने अच्छा ठीक है 10 दिन एक लीटर दूध पिया दी है आँय, पिया दी है नहीं बाबा के डीजे में डाल दिए बाबा बाबा 1 लीटर 10 दिन मंजूर है ठीक है 2000 रुपया ठीक है हाँ देबै देबै ले। हे तऽ हम भैंसी के ठीक कऽ दे बाबा कऽ हे, देलियौ। ठीक कऽ दे आबै छियौ जो काल्हि आबै छियौ हम बिहान हाँ बिहान आबै छियै अहिया से नहि ठीक हाँ। भऽ जेतै नहीं ऐसे नहीं म्यूजिक सुनावे पड़तो आँय? म्यूजिक सुनावे पड़तो तोरा भैंसी के भैंसी आँय। म्यूजिक सुनतै हाँ भैंसी म्यूजिक लाबा जना नागिन के सुनने छी ने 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 है ना सर साहब है ना नागिन के धुन हाँ, हाँ, धुन नहीं हाँ, नहीं हाँ, नागिन सुधरी सुधरी जा हाँ। तहिना भैंसी धुन भैंसी के म्यूजिक बना के लाबै my name is DJ बाबा डीजे बाबा डीजे बाबा। हाँ हाँ अच्छा ठीक है बाबा हम जाइ छियै तऽ हाँ हाँ, बाबा, ठीक ठीक भऽ जेतै ने लेकिन एकदम भऽ जेतै आ, जाइ छी तऽ जा ठीक है बाबा जा बाबा के तपान दिल नहीं है केना ठीक होतो डीजे बाबा डीजे बाबा की सब ठकेगा है थोड़ा सब डीजे बाबा के कोई ठकता है कोई ठक सकेगा है थोड़ा सा मालूम है तू सब उर्बी तू सब उर्बी बाबा है बाबा बाबा हाँ, बाबा गोर लगै छौ कथी भैया बाबा विपद पड़ि गेलै बाबा तोरा कनिया के भूत लागि गेलै भूत लागि गेलो यार कनिया केना करी छै हाँ। नाच करी छै डीजे पर डांस करते डांस हाँ बाबा कोनो उपाय लगाबा बाबा उपाय लागि जेतै उपाय लागि जेतै जल्दी करा बाबा हाँ सामान सबके जरूरी पड़े कथी हाँ कोन कोन सामान सामान के आ, अगरबत्ती डीजे। हाँ देबै। सलाई डीजे। देबै। है लारू डीजे। तू सब कला ना बाजी के लारू डीजे, अगरबत्ती डीजे, है प्रसादी डीजे, है सलाई डीजे, है फूल, गुरुर के फूल डीजे। डीजे। बाबा हाँ। तो ये सब कुहाँ मिलता है? बाबा फांसी पे मिलता हूँ। बाबा हाँ। अब प्रत्येक चीज में डीजे कैला। है अरे तो समझाता, my name is DJ बाबा। बाबा के नाम है डीजे बाबा। हाँ तो हम कहाँ कहै छी गंगा बाबा डीजे बाबा बाबा। लाल छी तो डीजे बाबा है ना। हो बाबा केना होता बड़ दिक्कत होतो तो केना कर होता। चलो ना घरे। होतो होतो। ए बाबू ये कूदे लगले। डीजे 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 वाला डीजे बाबा है। डीजे डीजे म्यूजिक म्यूजिक। ठीक होतो ठीक होतो। बाबा हाँ कनी घरे चलते। हाँ बाबा जल्दी चलो। हाँ अभी चला। अहाँके जे जते चाही सब हम देब। अभी हमर प्राण है कुछ भ गेलै। हाँ, बाबा मुश्किल होता है। चल चल। अभी अभी चली चल चल बाबा। चल ठीक हो जाता है, टेंशन नको। बाबा बाबा बहुत चलता है, ठीक हो जाता है बाबा। ये घर है बाबा डीजे बाबा ये घर है। ठीक हो जाता है टेंशन बाबा बहुत चलता है। कथी भेलै? डीजे बाबा चल के बात के रूबी रूबी तो सुनी नहीं जल्दी लेके आना पटे तो दे बिछा। हां कोई भी चाहिए ए बिछा चले लो भक्ता बाबा। हां चल ले। अच्छा टाइम लगा ले। कहाँ भाभी कहाँ? बेहोश हो गए। कहां हो? घरे में बाबा बैठ जा बैठ जा। देखी जाओ मर्द का चिंता करना संभाल संभाल के की करू नहीं करू। तो एते टाइम लाग गेलो हां? चुप चुप कहीं देख दियो भक्ता बाबा के ना भ गेलै डीजे बाबा। ई डीजे छोड़ ना। ए ई छिलना ना भैया भोरे से लेके ऐसे कूदी छो। ए बाबा डीजे चला लो शांत रह। म्यूजिक कहै छै। म्यूजिक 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 बाबा डीजे म्यूजिक बाबा DJ music DJ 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 बाबा डीजे बाबा डीजे बाबा डीजे। हे ई छोड़ बाबा ई छोड़बाबन ना हमरा कैला तके जाव ना के। तोरा कोनो सामान दिया कहने छली वो। कौन सामान? कथरा लोग कहलो बिसरि गेलो। डीजे सामान ये बिसरि गेली। टेंशन है करना कत कत कति कति लाव से कहना। डीजे कहै छै त डीजे से त पदियैली है। डीजे बाबा ले ले बाबा आप कति चाही से कहा ना। तोरा कहने रहलू ने फूल डीजे सलाई डीजे अगरबत्ती डीजे कहने तो रहली बाबा। बाबा बाजार जाए पर ट्यूशन ना उपलब्ध होती कोनो उपाय करा। इमरजेंसी कोनो है तो लगावा ना। इमरजेंसी हाँ। भोरे से एने है के जल्दी ठीक कर दो। चार डीजे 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 पाए म्यूजिक पाए म्यूजिक भ जेतै डीजे म्यूजिक भ जेतै पाए नगदी डीजे नगदी भ जेतै। बाबा दे देते पाए हो पाए पाए लगे पाई पहिले दे ठीक देते करबा तो पाई दे दे अच्छे पछे से पाई दे जो देते न पाए वे धन चिल्ला के ना। बाबा उधार न करबो। डीजे डीजे भ जेतै डीजे लगै छी। जल्दी जल्दी जा ना। यार के छी के त तार में धरे से भेटबो न करत रहलो। बाबा डीजे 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 बाबा DJ. My name is DJ Baba my name is DJ Baba my name is DJ Baba. Music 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 DJ Baba DJ Baba music. ठीक ठीक भऽ जेतै। एकरा बच्चे से लगे भूत बाबा। नहीं लगतै, भूतो पकड़ के लग देबै आ आदमियों के पकड़ के लग देबै। बाबा डीजे ए तू पहले एनिया जानो भैया के तारी कथी कहै छौ? कथी बाबा हम कथी करिए? ठीक भऽ जेतै। भऽ जेतै। कुमारो में छलिए त एकरा एहने खेला छलिए, बियाह क के अइलिए त एकरा देखली भोरे से एहने कूदे छै। ई डीजे के त जाने ना छोरी छै। बाबा हाँ। का जड़े से उपटा दो हो। जड़ से भूत के जड़ से उपटा दो हो। जड़ से उपटा देबो, भूत के जड़ से उपटा देबो, जड़ के जड़ से लऽ जाइ छी भूत के। ले जा जड़े से, हे जड़े से जाय दो भूत। भूत के जड़ से लऽ जाइ छी। जड़ से कैला पूंजी कतौ से लेकिन हटा दो। जड़ पूंजी पूरा के ले। भूते के लऽ जेबो आ जकरा देह में भूत लागल हो तकरो लऽ जेबो। केनो के ठीक कर दो बाबा एकरा। बाबा हम के पूरा जड़े से उपटा। हां पूरा ठीक होता है। अब बालो गोपाल भगवान कृपा होइबे करते। हां यार हमर भैया टेंशन से मुक्त भ गेले। एकरा सब दिना रहले उतने टेंशन होता। जल्दी कर चलिए। आगे गेले त ओले कहां? ओने गेले या देखो ना के बाबा गेली हमरे। रे झगरुआ देखी ना आगे देखो ना कहीं देखो चला ना गाय दाके। जा भाग गेले बाबा। बा देखो बाबा भाग गेले। देख देख कनी चल गेले। ए देखी ना जा भाग गेले। पहले पानी छा। भाग गे बनाओ बाबा के मजर खसवा हमरा भौजाई के लगे भाग गेल गे दीदी सब के कहली ठीक हो जतै गे केहन बाबा छलिए डीजे बाबा पीजे बाबा ओ बाबा। वे सार उ झगरुआ जे हो ना वे सार के तो हम देखी ना जोता हमरा कीड़ा फड़ता वो बजा के लड़की बोलो ठीक कर दे तोरा। भाई गे मां कौन बाबा रहले से गाना ये हमरा भौजाई के लगे चल गेली है। कहत रहे छी ना लड़का ओ नहीं करना भैया हो ओ बिसर जाय अब। अच्छा बिसर जाय पहला बिसर जाओ। दोसर बियाह कर लिया चुपा नहीं नहीं करना अब। ओन भेटता ओन सुधर भेटता ओइसे निमन कह देबो चुपा नहीं। सार उ डीजे बाबा के जत्ता भेटो ना स्वर्ग अब कुछ नहीं होता अब चुप रह अब नहीं करना चुपा। सार डीजे बाबा जत्ता भेटबो तत्ता डीजे बजा बजा के मारबो।